गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब सोहाग मथके कथा अइ गणेश जीके। जाहि दिन सिरकर राजाके कथा होइए ताहि दिन रहै होइ छै इहो कथा। गणेश जी कहलखिन, हे माय, हम आइ सोहाग मथब, जे हमरा सब ओरियान कऽ दिअ। ठाँव बाट कऽ देलखिन हँ हुनका। धान धनी, कुसुमके फूल, गंगाजल, सिन्दूर, दूबि सबटा लोटामे धऽ कऽ, काठके तमामे धऽ कऽ देलखिन हँ। बेलके डण्टा, नीमके डण्टा, आमके डण्टा सब लऽ कऽ देलखिन हँ। गणेश जी मथऽ लगलखिन हँ सोहाग। गाँवमे ढिल्हो पिटा देलखिन हँ, सब सोहाग लेबऽ आयब। गणेश जी सोहाग मथै छथिन, जे सोहागी लेथिन सोहागिन रहथिन। पहिले गेलखिन हँ, सबसँ पहिले गेलखिन हँ धोबिनके बेटी जे सोमा माय छथिन, हुनका सोहाग देलखिन हँ। कहलखिन हँ, ले, तोरा सोहाग दै छियौ, तो सबके सोहाग बटबे, तोरा ओहिमे सोहाग बढ़तौ। तो सबके कपड़ा लत्ता खिचबे आ सबके सोहाग तो देबही। जिनका विवाह हेतै सबके तो सोहाग देबही, सबसँ बेसी सोहाग तोरे छै। धोबिन बेटीके विदा कऽ देलखिन। तब एलखिन हँ कैथिन बेटी। कैथिन बेटीके सोहाग देलखिन हँ गणेश जी आ कहलखिन हँ, तो तोहर घरवला जे छथुन, तोहर पति अयथुन, देवानी करथुन, लिखा पढ़ीके काज करथुन ऑफिसके। तो खोपा मौनी करबे, जूड़ा खोपा करबे, लुरि ढङ्ग तोरा बड्ड रहतौ, तो दोसरके सिखेबही, तोरा एहिमे सोहाग बढ़तौ। तखन एलखिन हँ बिनिनके बेटी। बिनिनके बेटीके कहलखिन हँ गणेश जी, गणेश जी सोहाग दिअ। गणेश जी सोहाग हुनका देलखिन हँ। कहलखिन हँ, तो माँ तोहर मलहबा माछ मारतौ, तू अपन माछ बेचबे। लोकके जहन विवाह दान हेतै, शादी विवाह, तऽ तू माछ देबहिन, जे माछ कटतै तोरा ओहीमे सोहाग बढ़तौ आ तो सबके सोहाग देबहिन। तकर बादमे एलखिन हँ मालिनके बेटी। मालिनके बेटी एलखिन हँ। गणेश जी, गणेश जी सोहाग दिअ। मालिनके बेटीके कहलखिन हँ, तो जो बागमे फूल लोढ़बे, फूल लोढ़बे, गाँथबे गुथबे, सबके घरे घरे पहुँचेबही, सबके देवता पर चढ़तै, तऽ तोरा सोहाग बढ़तौ, जो कहि कऽ चलि गेलखिन। फेर एलखिन हँ ग्वारनीके बेटी। ग्वारनीके बेटीके कहल, गणेश जी, गणेश जी सोहाग दिअ। कहलखिन हँ, ले, तोरा सोहाग दै छियौ, तो अपन गाय भैंस दोबे, चरेबे चुरेबे, दही मथबे, गुड़ घी निकालबे, तोर देह फोकरान ओकरान महकतौ, तोहर घरवला ओहीमे खुश रहतौ, तोरा एहिमे सोहाग बढ़तौ। भऽ गेलनि हँ, ओहो चलि गेलखिन हँ। तकर बादमे लास्टमे एलखिन हँ बनिनियाके बेटी। बनिनियाके बेटी एलखिन, तेलेनियाके बेटी। गणेश जी, गणेश जी सोहाग दिअ। कहलखिन हँ, तोरा सोहाग दै छियौ, तो जाकऽ तोहर घरवला तेल पेरतौ, तो माल जालके खुएबे पिएबे, तेलके सिरका करबे, तोहर देह चप चप करतौ, तोहर घरवला ओहिमे प्रसन्न रहतौ, तोरा ओहिमे सोहाग बढ़तौ। चलि गेलखिन हँ। आब तऽ रहि गेलनि एकटा ब्राह्मणीके बेटी। सब सोहाग बटा गेल, एतनी सोहाग रहल। ब्राह्मणीके जनबे करै छै, हुनकर घरवला कनि पहिने पूजा करू, ठाँव करू, अहिपन दिअ तऽ पुरहर दिअ, तऽ खाय लए दिअ, तऽ पानि लए दिअ, तऽ रुमाल दिअ, तऽ पान दिअ, तऽ ई दिअ, तऽ ओ दिअ, तऽ बाइकके चाभी दिअ। सब करैत करैत धरैत धरैत ब्राह्मणीके बेटीके भऽ गेलनि बड्ड लेट, बहुत अबेर गेलखिन हँ। पाछासँ गेलखिन हँ। गणेश जी आब उठऽवला छलखिन हँ तऽ गेलखिन हँ तऽ कहै छथिन, गणेश जी, गणेश जी सोहाग दिअ। कहलखिन हँ, जहन सब जाति बिरादरीके दऽ देलहुँ तब अहाँ आयल हँ सबसँ बेसी कऽ कऽ, से आब की करू? कनि मनि सोहागे लिअ, हम अहाँके दै छी। अहाँ जाउ, टकरी काटब, चरखा काटब, हुनकर पढ़ायब लोकके, दोसर अपन शिक्षा करब, दोसरके शिक्षा देब, दोसरके कथा करब, दोसरके पुराण करब। अहाँके पंडित जी जे छथिन से अपने पढ़थिन, दोसरके शिक्षा देथिन, दोसरसँ शिक्षा लेथिन, गलत काज नहि करथिन आ दोसरके धर्मके पुण्यके प्रचार करथिन। अहूँ धर्मके प्रचार करब, कथा करब, शिक्षा देब, अहाँ लुरि ढङ्ग करब, सबके शिक्षा देब। अहाँके ब्राह्मणके इएह शिक्षा लेबऽके, शिक्षा देबऽके गुण छनि, दोसरके शिक्षा देबऽके गुण छनि। एहिमे अहाँके सोहाग बढ़त, एहिमे ब्राह्मण प्रसन्न हैत, एहिमे सोहाग अहाँके बढ़त। ई कहि कऽ ब्राह्मणी बेटीके सोहाग दऽ देलखिन। आओर अन्य जाति सब एलखिन हँ, सबके सोहाग देलखिन हँ, लेकिन ई पाँचो छओ जाति जे छनि, हिनकर सबके सोहागके बड्ड छनि। आ दऽ कऽ गणेश जी गोर लागि कऽ सबके गोर लगलखिन हँ, बोए हाथे सबके सोहाग देलखिन हँ। तऽ सोहाग मथऽवाली जे रहै छथिन से लास्टमे सोहाग दै छथिन। सिन्दूरदान भए जाइ छै, सब विध व्यवहार भए जाइ छै, तऽ सोहागिनके पहिले अथीके पबनैतिनके सोहाग दै छथिन बोए हाथे। तकर बाद जते आयल छै तकरा सबके सोहाग दै छै। ओ सोहागके पोटली कमसँ कम कमसँ कम 7 दिन तक साड़ीमे बान्हल रहू। नया साड़ी रहत तऽ साड़ीके खोलि कऽ धऽ देब, एतेक जल्दी नहि खींचब। ओ सोहागके पोटलीके 7 दिन तऽ जरूरे राखब, 7 दिनसँ पहिले ओकरा नहि फेकब। आ एकरा ई गलत नहि बुझियौ, गणेश जी सोहाग मथने छथिन। इहे सोहाग मथाइ छै जे सोहागिन मथै छथिन, कोनामे बैस कऽ चुप भऽ कऽ तपस्या कऽ कऽ सोहाग मथाइ छै। तऽ सोहागक कथा इएह छलए अपने सबके। ई जे छलए लास्ट दिनमे ई सिरकर राजाके होइए, सोहाग मथऽके कथा होइए। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।